बुधदिन विश्वभरि अंतर्राष्ट्रीय मजदूर दिवस मनाओल गेल अछि। नेपाल में सेहो विभिन्न कार्यक्रम क ई दिवस मनाओल गेल अछि। एहि अवसर पर सार्वजनिक विदा समेत देल गेल अछि। मुदा बैन मजदूरी क जीवन गुजारैत आयल वास्तविक मजदूर सभक लेल ई दिवस कोनो महत्व नहि रखैत अछि। राजेश झाक स्थलगत रिपोर्ट। आदरणीय दर्शकवृन्द, जेनाकि बुझल अछि अपने सबके आइ 130 मजदूर दिवस छै। 130 मजदूर दिवसके उपलक्ष्यमे पूरे जे छै से सरकारी निकाय सब पूरा बंद छै, कामकाज बंद छै। लेकिन ओरिजिनल जे मजदूर छै से वास्तवमे हुनका सबके छुट्टी छै कि नहि से हमसब देखऽ लए निकललियै। आइ मजदूर दिवस छै। हाँ। तऽ मजदूर दिवस में तऽ पूरा छुट्टी छै सरकारी अथी सब जे मजदूर सबके सेहो, तऽ आइ मजदूर के दिवस दिन में सेहो अहाँके मतलब आइ काम करऽ पड़ि रहल छै। ए, जरूरी इमरजेंसी तब करै छी। आइ मजदूर दिवस छै तऽ ओहिके उपलक्ष्यमे पूरा सब छुट्टी छै, तैयो आइयो के दिनमे अहाँ सबके काम करऽ पड़ि रहल छै, केहन छै? नहि, तऽ हमसब फल मंडी में रहै छी, तऽ फल मंडी कहियो बंद नहि रहै। आइयो के दिनमे काम? आइयो के दिन काम रहै फल मंडी। तऽ फल मंडी ने मतलब जे लेबर स्टाफ है ने ओ काम करबे करे है, आ बार बार से अयली तऽ कथी करते रहे? आदरणीय दर्शकवृन्द, एखन जे दृश्य अपने सब देख रहल छी से मजदूर दिवसके दिनमे सेहो एतऽ जे छै से मजदूर सब कोन तरहे पिरारी चौकमे काम करि रहल छथिन, अपन काम करि रहल छथिन सब काम, से दृश्य अपने सब देख रहल छी। देखियौ, गाड़ीमे सँ सामान उतारि रहल छथिन। एतेक कड़ा रौदामे सेहो ओसब अपन काम जे छै से आइ मजदूर दिवसके दिनमे सेहो हुनका सबके एगो छुट्टी जे कहबै से नहि छै। तऽ मजदूर दिवसके दिनमे सेहो, आइके दिनमे सेहो अहाँ सबके छुट्टी नहि छै? कहियो नहि छुट्टी मिलै छै। मजदूरी करही पड़तै। मजदूरी नहि करबै तऽ खबी कतऽसँ? तेहन बात। तेहन आइ बात। सरकारी ऑफिस सब सब बंद छै। हाँ। अहाँ सबके नाम पर? हाँ। हमरा सबके नाम पर तऽ हमसब तऽ काम कर रहल छी। हाँ, लेकिन अहाँ सबके वजह से आइ हाँ। सरकारी ऑफिस सब बंद छै। हाँ, तऽ हमरा सबके तऽ कमाही पड़तै, खाही पड़तै, दोसर उपाये नहि है कोनो। भऽ गेल। ई पिरारी चौक पर देख रहल छी अपने सब जे कोन तरहे अखनो मजदूर सब बाध्य से अपन काम करऽ लेल, जे आइ मजदूरके नाम पर पूरा छुट्टी छै, लेकिन एतऽके जे छै से मजदूर सबके तैयो काम करऽके जे छै से हुनका सबके बाध्यता छै। आइ मजदूर दिवस छै, तैयो आइयो के दिनमे अपने सबके मतलब कामे छै? हाँ हाँ। कखन से काम कर रहल छी? काम तऽ करै छी बहुत दिन से। आइ क्या बजे से मतलब काम शुरू केलियै? 8 बजे से। 8 बजे से अखन मतलब 12-1 बजे के रौदा में सेहो काम कर रहल छी? हाँ। की मतलब आइयो के दिन में आराम नहीं छै, छुट्टी नहि? ना। कतऽ से आयल छी? इंडिया से। इंडिया से काम करऽ एतऽ? तऽ आइ के दिन में आइ मजदूर दिवस के विदा छै, लेकिन तैयो जी। अहाँ सबके कामे करे के? जी। आदरणीय दर्शक मित्र, ई जे देख रहल छी से जनकपुर के अनेको ठाउँ में आइ हमसब देखऽ जा रहल छी जे वास्तव में मजदूर दिवस के दिन में मजदूर के नाम पर तऽ पूरा देश छुट्टी लऽ रहल छै, लेकिन वास्तविक जे ओरिजिनल मजदूर छै ओहि मजदूर सबके छुट्टी भेट रहल छै कि नहि। तऽ ई अवस्था देखलियै पिरारी चौक के बाद एतऽ कबडहल वाला रास्ता में सेहो, रामानंद चौक के अवस्था सेहो देखलियै। आओर एक दू ठमन हमसब देखबै जे मजदूर सबके जे ओरिजिनल मजदूर छै तिनका सबके वास्तविक अवस्था की छै, हुनका सबके आराम भेट रहल छै कि नहि। ना, अभी फोन केलियै, हम करै छी ने। आइ मजदूर दिवस छै से बुझल छै? हजुर। आइ मजदूर दिवस के दिन में सेहो अहाँ सबके काम करऽ पड़ि रहल छै, मतलब आइयो के दिन में आराम नहि? नहीं, आराम नहीं है हजुर। हाँ, ई पूरा देश जे छै से मजदूर के नाम पर आइ छुट्टी छै, ऑफिस सब जे छै से अहाँ सबके नाम पर आइ बंद छै, तऽ एहि कथी आइयो मतलब एहन बाध्यता छै जे? हाँ, तब केकरो ढलाने है हजुर, केकरो कामे है जरूरी वाला, तै पर तऽ करही पड़तै ने। मजबूरीके लऽ कऽ सर करऽ पड़ै छै, नहि कऽ कऽ कोनो उपाये नहि हइ। प्राइवेट नौकरी, सरकारी नौकरी नहि हइ से नहि करबै तऽ तैयो रखतै। प्राइवेट हइ तऽ ओकरा तऽ तुरन्त कैंसिल मारि देतै, तऽ दोसरा कतऽ जेतै? चोरी तऽ नहि करऽके हइ, कमा कऽ खाइके हइ। खाना खाना खेली? खाना खोराकी सब खैली। कामे छै, आराम नहि छै, आइ मजदूर दिवस। हाँ, आराम नहि छै, काम करिते रहै छी हमसब। आइयो छुट्टी नहि, बाध्यता। बाध्यता नहीं है, सब दिन काम चलते से। सब दिन काम चलते है। चलते रहे। आराम नहि छै। आराम नहीं। खाना खेलिए कि नहि? खाना खैली है। खाना खेलिए तैयो फेर काम करो? काम करे पड़े। आइ के दिन में सेहो अपने सब एते रौदा में काम कर रहल छी। जी, अपने हाँ, सबके वजह हाँ। से एते चीज भऽ रहल हाँ, छै, तऽ आइ के दिन हाँ। में मजदूर दिवस के दिन में सेहो आराम नहि छै? नहि छै, नहि छै। काम करे? हँ, खाना खैली आ काम करिते छी। खाना खेला के बाद सीधे काम पर? सीधे काम पर भिड़ गेली। की करबै, गरीबके जिंदगी केना कऽ पालन करबै? हमरा सबके की सुविधा है दुनियामे? है कोइ सुविधा? खूनके पानि बनेने छियै, तब जे है से बाल बच्चाके पालन करै छी। आब एहिसँ बढ़िकऽ हमसब की कहबै अपना सबके? एहिना चलि जाउ, कमाइ छी, खाइ छी। मजदूर दिवस के दिन में पूरा हमसब घूमि कऽ देखलियै, जनकपुर के अनेको चौक में जाकऽ देखलियै जे वास्तव में मजदूर सबके की अवस्था छै। मजदूर, असली मजदूर जे छै से एखनो काजे करि रहल छै, हुनका सबके कोनो आराम नहि छै। असली मजदूरके नाम पर सरकारी जे ऑफिस सब छै, ओहि सबमे छुट्टी छै, ओ सब छुट्टी मना रहल छथिन, लेकिन वास्तविक जे ओरिजिनल जे मजदूर सब छै से देख सकै छी एखनो ओ सब काम कैए रहल छथिन। अपन रोजी रोटी आ अपन जे खाना छै, अपन जीविका जे छै से चलाबऽके लेल ओ सब काम करऽके लेल एखनो बाध्य छै। एतबी कहैत कैमरा पर्सन धीरज कर्ण के संग हम राजेश झा राज, अपन टीवी, जनकपुर।